भगवान के दिव्य महारास के नृत्य के सुखदेव जी नृत्यमयी सप्तेली में वर्णन केला। मेघमंडल में विविध प्रकार के बिजली चमलखिन, श्याम छटा के बीच में गौरांगी गोपांगना के दामिनी दमक रहलिया। इतिक सुंदर रास चल रहलिया। रासोत्सव समृतो गोपी मंडल मंडिता योगेश्वरेण कृष्णेन तासां मध्ये दयो दयो। कोनो गोपी थाकि जाइ छथिन, भगवान चरण दबेबे लगलखिन। एहि तरह बड़ा सुंदर रास भेल। रास के मतलब नृत्य नहीं, ई रास ईश्वर और जीव के मिलन छिए। रास हम अहाँ जीव छी और कन्हैया ईश्वर छे। सुखदेव जी से राजा परीक्षित पूछलखिन, भगवान के धर्म के मूर्ति छै, धर्म के रक्षक, फिर पराई स्त्री संगे रास किया केलखिन? परीक्षित के समय कलयुग आल रहे। कलयुग में लोग भगवानों पर दोष लगाया। कलयुग के दोष के कारण धर्म के तत्व गुफा में छुपा जेते। भगवान जे करता ओ अच्छा करी छथिन, धर्म के विपरीत कोनो कार्य नहीं करी छथिन ईश्वर। कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तु समर्थ ईश्वर। ईश्वर ओ छै जे नहीं केला पर सब किछु करे, अकेला के बादो किछु नहीं करे। ईश्वर के बात मानना चाहिए, ईश्वर के विरोध नहीं करना चाहिए। ईश्वराणाम वचम सत्य ततेवाचरितं क्वाचित। ईश्वर के वचन के मानो। भगवान कृष्ण विशुद्ध ईश्वरीय योगेश्वर छै। भगवान कामदेव पे विजय प्राप्त के लेल, काम वासना के जीते के लेल रास केलखिन। एहि हृदय में सबसे बड़ा रोग छिए तो काम छिए। असंख्य स्त्री के बीच में भी भगवान के रह के मन में काम नहीं जगलनि। काम जीते के लेल रास भेल छी। काम विजय प्रख्यापनार्थम सेयम रास लीला। भगवान कृष्ण के ई रास के प्रसंग के जे सुत नहीं छै, उनका हृदय से काम वासना के रूप निकल जाइ छै। भगवान इंद्र के जीतलखिन, ब्रह्मा के जीतलखिन, वरुण के जीतलखिन, आइ कामदेवो के जीत लेला भगवान। विक्रीडितम ब्रजवधूभिरीतम च विष्णु श्रद्धानविन्तो अनुसृणो यादत्त वर्णयेदयः भक्तिं परां भगवती प्रतिलभ्य कामं हत्रोगमाश्रव नियोत्य चिरेण धीरा। हुनका हृदय में से काम निकल के भक्ति देवी के प्रकट भ जाइ छनि और गोविंद के चरण से प्रीति भ जाइ छै। रास सुनला से बोलिए रास बिहारी सरकार की जय। एक के बाद माँ अंबिका के मंदिर में गेलखिन। हाँ, नंद बाबा दुर्गा जी के मंदिर गेलखिन हँ, कन्हैया के लऽ के, हे दुर्गा माँ हमर लाला के रक्षा करू। कंस के पता चललनि, कंस फेर 3 टा राक्षस के भेजलखिन। शंखचूर, शंखचूर, मयासुर, अरिष्टासुर, केसी। केसी के पकड़ के, केस पकड़ के जमुना घाट में पटक देलखिन। केसी के उद्धार भेलै। एखनो वृंदावन में कालीदह के पास केसी घाट छै, ओहि राक्षस के नाम पे। शंखचूर, मयासुर, अरिष्टासुर तीनों के उद्धार केलखिन। नारद के नेत्र सजल भऽ गेलनि। नारद जी सोचै छथिन आब कंसो के मरे के समय भऽ गेल। हाँ, नारद जी के नेत्र सजल भऽ गेलनि जे कंस के समय अंत होय के आबि गेलनि। नारद जी कंस लग गेलखिन और कंस के कहै छथिन, हे भोजराज कंस, कहिया मारबै ओ कृष्ण के? 11 वर्ष भऽ गेलै। कंस कहै छथिन, जे राक्षस के हम भेजै छी तकरा ओ कृष्ण मारि दैया, आब की करी अहीं बताओ। नारद जी कहै छथिन, अहाँ धनुष यज्ञ के आयोजन करू, ओहिमे कृष्ण बलराम के पत्र दियौन, जखन दुश्मन घर में आबि जाइ छै मारने आसान भऽ जाइ छै। अक्रूर जी के रथ सजबै ले कहलकनि। गच्छ नंद ब्रजम तत्र श्रोतामानकुदुन्दुमे आसाते ता बिहानेन रथेनानयमाचिरम। आ वृंदावन में जाओ, आनक दुंदभी वसुदेव के जे दू पुत्र छै हुनका मथुरा ने आओ। अक्रूर जी कहै छथिन, कंस के एहन अन्याय नहीं करू। अक्रूरे जी के मारे ले तैयार भऽ गेलखिन कंस। अक्रूर जी सोचला, एहि कंस के हाथ से मरब तैसे ते अच्छा है भगवान के आने। भगवान के अनै लेल मथुरा से वृंदावन अक्रूर जी एलखिन। कृष्ण बलराम गाय चरा के जा रहल छलखिन घर। अक्रूर काका के जे रथ पर देखलखिन तऽ प्रणाम केलखिन कृष्ण बलराम। काका प्रणाम, कोना आगमन भेलै एहि वृंदावन में? अक्रूर जी के आंखि से आंसू चलऽ लगलै। की कहबनि हम, अहाँके मरबेबै ले एलहुँ हँ। कहै छथिन भगवान, काका चिंता नहि करू, हम जनै छी किया एलहुँ, घर चल। घर एलखिन, पूरा वृंदावन में समाचार पहुंच गेलै, केओ परदेसी मथुरा से आयल है, कृष्ण बलराम के लऽ जैले। सब ब्रज के गोपी जसोदा के महल के बाहर एलखिन। अक्रूर जी से पूछे छथिन, यौ पाहुन अहाँ के नाम की छी? अक्रूर जी कहै छथिन, हमर नाम अक्रूर। ब्रज के गोपी कहै छथिन, बस अभागा, अहाँ के my के नाम रखे में गलती भ गेल, अहाँ के नाम अक्रूर नहीं क्रूर होना चाहिए। जे कृष्ण से हम प्रेम केलहुं ओकरा हमरा से दूर करै लेलहुं। विधाता के गोपी डटै छथिन, अहो विधाता न कचिद दया संयोज मैत्र्या प्रणयेन देहिना तांश्च कृतार्थन विनोरं च पार्थकम विक्रीडितं ते अभर्कचेष्टितं तथा। सब गोपी रथ के नीचा सुति रहलखिन। मैया जसोदा जे सुनलखिन कन्हैया हमर मथुरा जइया, मैया कन्हैया के पकड़ के काना लगलखिन, लाला कल से ही जसोदा ककरा माखन रोटी खेले देते, कैल से ही जसोदा ककरा बाल में फूल सजेते, कैल से जसोदा आंगन में के नृत्य करते। भगवान कहे छथिन मां हम आइ जाइ छी, परसू लौट के आबि जायब। माँ के हृदय कांपि रहल छै। माँ कहे छथिन लाला अरे हम एतेक निष्ठुर छी अहाँ, हम अहाँके कहियो प्यार नहीं देलहुँ। लाला एकटा मटकी फोड़े के बदला हम अहाँके उखड़ से बान्हि देलहुँ, ताहि लऽ कऽ हमरा छोड़ि के जाइ छी। अरे हम जानि गेलहुँ अहाँ हमर बेटा नहीं छी कन्हैया। भगवान मैया के समझलखिन, माँ एना नहीं बाजू। माँ के जे पलंग पर भगवान शयन करै छला इस पर सुता देलखिन, एलखिन रथ में बैसे लेल। मैया जसोदा काना लगलखिन, फेर आबि भगवान समझा देलखिन, पुनः एला। मैया के तो समझा लेलखिन, नंद बाबा के समझा लेलखिन, लेकिन ई गोपी के कोना समझेथिन। गोपी कहै छथिन जाओ ने, लेकिन हमर प्राण ने जाओ। जय छी ते जय छी कत अहाँ जय छी, हे यौ कान्हैया प्राण लेने जय छी। जाओ, लेकिन ई निगोरा प्राण लेने जाओ, हमरा ऊपर रथ चढ़ा दियो और चलि जाओ। भगवान राधा रानी से कही छथिन हे किशोरी जी, ई गोपी नहीं नहीं छथिन हम ई दुनिया में किया एलहुं, लेकिन अहाँ जनै छी, अहाँ समझाओ ए गोपी। राधा रानी के समझलखिन, राधा रानी सबके समझलखिन। भगवान कृष्ण लेते हैं ब्रज से विदाई कि मैया मोहे याद न करे, बड़ी महंगी पड़ेगी जुदाई कि मैया मोहे याद न करे। रथ को पकड़ कर राधा रोवे सखिया करी रास्ता रोके, ग्वाला देते हैं ग्वाला देते हैं रो रो दुहाई कि मैया मोहे याद न करे। भगवान सबके समझा देलखिन, विदा भेला रथ पर। भगवान के संगे के सखा सब सेहो छै। भगवान जखन मथुरा के निकट पहुंचला, भगवान के बड़ा स्वागत भ रहल छै। भगवान के सखा कहै छथिन कन्हैया से, हे कन्हैया, हे श्याम सुंदर, सुनो, अहाँ तऽ अपना मामा के पास जाइ छी, अहाँके वेशभूषा पोशाक कतेक सुंदर, और हम फाटल पुरान कपड़ा पहिर के जायब, कतौ वस्त्र के व्यवस्था कऽ दिअ। जमुना के किनार में धोबी कंस के वस्त्र धो रहल छथिन। ओहि धोबी के कहै छथिन, मामा हमर सखा के वस्त्र दियौ। धोबी कहै छथिन, रे गुआरिया, जीवन भरि गाय चरेला आ कंस महाराज के पोशाक पहिरमा, निकल जो एतऽ। भगवान तेना के थप्पड़ मारलखिन, धोबी के गर्दन कटि के जमुना में खसले। एकेटा धोबी के त गर्दन कटलनि, सब धोबी डर के मारे भागि गेलनि। हरो भाग रो, हाथे में तलवार सेठ छै, भाग भाग भाग, सब धोबी भागि गेलै। भगवान अपना सखा के कहलखिन, आब जिनका जे वस्त्र पहिरबाक यऽ पहिर लिअ। भगवान के सखा सब कतेक डेढ़ हड्डी के दुबला पतला, कंस तऽ रहथिन मोटगर डटगर। कंस के वस्त्र कहूँ भगवान के सखा के होय, पहिर तऽ लेलखिन भगवान के सखा वस्त्र, लेकिन ओ वस्त्र रास्ता के सफाई केने जा रहल छै, डूमि गेल छथिन। भगवान के सखा के छथिन, कन्हैया वस्त्र तऽ बड़ा चमकीला बड़ा सुंदर छै, लेकिन नमहर छै से माटि लगी छै, लहंगा जेना घिसिया रहल छै, छोट करा दिया। भगवान दर्जी के घर एलखिन, दर्जी भगवान के सब सखा के वस्त्र छोटा कऽ देलखिन। दर्जी के भगवान आशीर्वाद देलखिन, जाओ अहाँ घर में रोज रोज नया कपड़ा आयत, कोनो चीज के कमी नहीं रहत, जतेक कपड़ा नहीं ओतेक अहाँ के ओकर सिलाई भेट जायत, मूल्य भेट जायत। ताहि लऽ कऽ देखैत हेबै सरकार भगवान के आशीर्वाद दर्जी के पड़ल छै, कपड़ा से महंगा सिलाई भऽ गेलै। एक बार भगवान के सखा कहै छथिन, एतेक सुंदर वस्त्र पर एकटा माला के कमी छै। ततः सुदामनो भवनम मालाकारस्य जगमतु। सुदाम नाम के माली भगवान के सखा के माला पहिरा देलकै, कहलखिन मालो भऽ गेलै, आब कथी कमी छै, कथी कमी रहि गेलै? चंदन। कुब्जा रास्ता से चंदन के कटोरी लऽ के जाइ छलखिन। भगवान के हे सुंदरी, हाथ में चंदन के कटोरी लऽ के कतऽ जाइ छी, की परिचय? कुब्जा कहै छथिन, हे प्रभु, हमरा जीवन में पहिल दिन एहन यऽ जे हमरा से केओ परिचय पूछैया। हम देखे में कुरूपनी छी, जखन रास्ता से जाइ छी ने तऽ लोग मुंह झेप लैया हमरा देख के, हमरा से बात तक नहीं केओ करैया। हमर नाम सायरंध्री छी, 3 जगह से हमर कमर टूटल ये, लोग हमरा कुब्जा त्रिवर्का कहैया। हमर मुंह नीक नहीं या, लेकिन हमरा हाथ से घिसल चानन कंस के बड़ा प्रिय लगै छै। भगवान कहलखिन चंदन कंस के बाद में लगा, पहिने हमर सखा और हमरा लगाओ। सब सका के चंदन लगा देलकनि, कन्हैयो के लगलनि। भगवान एक कुब्जा के कमर पर हाथ दऽ के एकटा हाथ एना पकड़ के खींच देलखिन, जे कुरूपनी रहे ओ परम सुंदरी बनि गेलखिन, जे 3 जगह से टेढ़ी रहथिन से सीधा भऽ गेलखिन। भगवान ओहिके बाद एलखिन धनुष यज्ञ में, करेन पामेन सलीद मुक्त धीर्तं सज्जं च कृत्वा निमिषेन पश्यताम। बम्मा हाथ में धनुष के उठेलखिन, जतेक देर में पलक गिरैया ओतेक देर में धनुष के 3 टुकड़ा कर, धनुष के 3 टुकड़ा कर देलखिन। ऐसे आगा पड़ला कुबलिया पीर नामक हाथी रहे, ओहि हाथी के दांत खींच लेलखिन कन्हैया, और वही दांत से कृष्ण बलराम मारल लगला। कुबलिया पीर नाम के हाथी के उद्धार हो गए। एला रंगभूमि में चाणूर मुष्टि कृष्ण बलराम के ललकार रहल छै, अरे हमरा से युद्ध करू। भगवान कह जथिन, ना बालो ना किशोर तस्तम बलश्च बलिनाम भर लीली भेयो यतोइन द्विसत्मा। हमरा लड़ल नहीं अबैया मामा। चाणूर मुष्टि कहै छै लड़ल नहीं अबैया, तो हम जे पुतना के भेजलहुँ, अघासुर बकासुर व्योमासुर अरिष्टासुर धेनकासुर केसी शंखचूर मयासुर के जे भेजने रही ओ मरले कोना? भगवान कहलखिन ई बात तो हमरा नहीं पता है कोना मरल, हमरा तो बुझाइया जे मथुरा से जाइत जाइत मरले जाइ छला, हम तो उठा के फेंकै छली। चाणूर मुष्टि कहै छथिन कन्हैया बात नहीं करू, आओ हमरा से युद्ध करू। चाणूर चाणूर हे नंद के छोरे, अब तक तू जिससे लड़ा उससे तो तूने पार पा लिया, आज इस चाणूर से जीत के दिखा। चाणूर के कन्हैया पकड़ लेलखिन, मुष्टि के बलराम चाणूर के पकड़ के कन्हैया चाणूर उड़ा रहल छथिन खूब तेजी में, आ पटक देलखिन चाणूर के गोविंदाय नमो नमः। मुष्टि के बलराम पकड़लखिन और मुष्टि के मस्तक पर मुष्टिका के प्रहार केलखिन, मुंह से रक्त निकला लगलनि मुष्टिका के गोविंदाय नमो नमः। सीधा कन्हैया कंस के सिंहासन पे चढ़ गेलखिन, कंस के केस पकड़ के खिंचलखिन। कंस कहै छथिन रे छोरा, रे कन्हैया छोड़ छोड़, मोकू दर्द हो रहो है। भगवान कहै छथिन मामा आइ अहाँ के केस पकड़ के खिंचलहुं तो की कहै छियै दर्द हैया? ए मामा ओहि दिन के याद करू जै दिन हमर जन्म दे वाली मां देवकी के केस कन्यादान क के विदाई करै छलियै रथ में, आकाशवाणी भेलै कंस रे कंस देवकी के अष्टम गर्भ तोहर काल जन्म लेतू। देवकी के केस पकड़ के रथ से नीचा खींचने रहिए कि देवकी के दर्द नहीं मिलेते। मामा जाके पगना फटे विवाही सो कहा जाने पीर पर आई। मामा अहाँ के खेल तो वही दिन हम समाप्त कऽ देलहुँ देतहुँ जाहि दिन एहि संसार में एलहुं। लेकिन हम अपन हाथ के दूषित नहीं करऽ चाहै छलहुँ, अपवित्र करऽ नहीं चाहै छलहुँ। मामा, ओही देवकी के आठम लाल बन के काल अहाँ के नजर के सामने खड़ा यऽ। अहाँ के अंत के समय आबि गेल यऽ मामा। कंस के जतिन, अरे छोड़ा, तुम मुझसे क्या युद्ध करोगे, जाओ यहां से, हम बालक से लड़ने वाले नहीं हैं। मामा, हम भी लड़बे आयो ना है, ठिकाना लगाबे को आयो हूं। कंस के मारलखिन पैर, सिंहासन पर से कंस नीचा खसलखिन, कंस के छाती पे चढ़ गेलखिन, पैर रख के कंस के मारलखिन मुष्टिका जोर से, कंस के प्राण के अंत केलखिन। वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगत गुरुम। मरला के बाद कन्हैया जगत के गुरु बन गया। कंस के मरला के बाद सबसे पहले नाना उग्रसेन जे जेल में रहथिन, हुनका जेल से बाहर केलखिन, मुक्त केलखिन, राजगद्दी पर बैसलखिन, अपन माता पिता के प्रणाम केलखिन। माता पिता बड़ा के प्रणाम केला से की भेटै छै? अभिवादनशीलस्य नित्यं विधोपसेविना चत्वारि तस्य वर्धन्ते आयु विद्या यशो बलम। प्रणाम केला से आयु बढ़त, विद्या, यश और बल। भगवान अपना माता पिता के प्रणाम केलखिन। एक एक दिन माँ देवकी गिनै छलखिन उंगली पर, आइ हमर लाला के एतेक दिन भऽ गेल गेना। एक एक दिन निहारलखिन, आइ हमर लाला आयत, आइ आयत। 11 वर्ष 56 दिन, 11 वर्ष 56 दिन माँ देवकी से दूर रहलखिन कन्हैया। एक एक दिन मैया कन्हैया के याद में बिता देलखिन। भगवान के मुंडन करा गुरुकुल में गेला पढ़े ले, गुरुकुल में पढ़े ले गेलखिन उज्जैन संदीपनी गुरु के आश्रम में धनुर्विद्या के पाठ, सुदामा सिंह मित्रता भेलै। गुरुजी के जे पुत्र मरि गेल रहनि, अकाल मृत्यु जे भेल रहनि, जे यमपुरी में रहथिन, भगवान मरल पुत्र के, गुरुजी के मरल पुत्र के यमलोक से आनि के जिंदा केलखिन। पंचजन नाम के राक्षस के मार के पंचजन नाम के शंख के प्राप्ति केला। एक के बाद अपना माता देवकी के पास एलखिन। एहि देवकी के जीवन में पहिलुक दिन एहन छियै जे देवकी अपना हाथ से लाला के लेल भोजन बनेबै छथिन। भगवान के लेल भोजन बनेलखिन, भोजन परोस के जे गेलखिन देवकी लऽ के, देखै छथिन भगवान महल में कानि रहल छै। वसुदेव जी गेला, तियो चुप नहीं छै। मंत्री उद्धव के भेजल गेलै, उद्धव जी अहाँ पुछियो, एहि मथुरा में कन्हैया के की कष्ट छै। भगवान के पास उद्धव एलखिन, हे प्रभु एहि मथुरा में की कष्ट या, के की केलक, क्यों अपमान केलक, कोनो कष्ट या, किया करै छी? भगवान कहै छथिन उधो मोहि ब्रज विसरत नाही, हंस सुता के सुंदर कलरव कुंजन चाही, उद्धव मोहे ब्रज विसरत नाही। हे उद्धव, हम कनै छी एहिले निर्मल मन अंतःकरण करे वाला ब्रजवासी संगे हम कतेक पैघ अन्याय केलहुँ जे नचैत गबैत खाइत पीबैत हरेक पल में हमर याद करै छला तकरा हम छोड़ि देलहुँ। गोकुल में ओतेक संपत्ति ओतेक वैभव नंद बाबा के रहन, लेकिन हमर सुख के लेल गोकुल के त्याग के वृंदावन में लिखी। उद्धव जय दिन हम दूध कम पीबै छलहुँ, मैया जसोदा धामि के बजेबै छलखिन, आइ हमर लाला दूध किया कम पीलक, तै मैया के हम ठकि लेलहुँ, झूठ बाजि के एलहुँ। उद्धव जखन मुरली बजेबै छलहुँ, बांसी बजेबै छलहुँ, तऽ हजारों गाय चारों तरफ से घेर लै छलै, बछड़ा पूछ उठा कऽ दौड़ी छलै, और किशोरी राधा रानी हुनको संगे हम कतेक अन्याय केलहुँ, कतेक झूठ बजलहुँ, कहलहुँ परसू आयब, आइ बरस बता देलहुँ। हमरा ओहि वृंदावन के ब्रज गोपी के राधा रानी के माँ जसोदा के याद आबैया, जहिना हम याद करै छी तहिना मैयो हमरा याद करैत हेथिन। अहाँ एक बेर जाओ वृंदावन, मैया जसोदा के कहबनि हुनकर लाला मथुरा में सकुशल छथि, और हाँ मैया के कह देबनि हमर बंसी कियो चोरी कऽ कऽ नहीं ले लऽ जाए, राधा रानी के नहीं दऽ देथिन। उद्धव कहै छथिन प्रभु अहाँ कानू ने, हम एखन जाइ छी, शाम तक वापिस आबि जायब। रथ सजेला, भगवान कहलखिन साँझ में आयब कि 7 महीना में, ओ गेला के बाद पता चल कहाँ जाओ। उद्धव रथ सजलखिन हँ, प्रेम के नगरी जे वृंदावन या जा रहा है। जे दिन से कन्हैया वृंदावन छोड़ के मथुरा एलखिन, एक एक दिन उंगली पर गिनै छथिन गोपी सब, आए हमर कन्हैया एते, आए एते। सुबह के सूरज के किरण उगे, ब्रज के गोपी वृंदावन के चौराहा पर जाके बैस छलखिन, आए हाय दर्शन देता। बाट निहारे मेरे श्याम नैना नीरवे, नैना नीरवे, नैना नीरवे। एक एक दिन याद करिए, आज वृंदावन में मथुरा से रथ अबैत देखलखिन, गोपी कहै छथिन एहि रथ में जरूर कन्हैया हेता, लेकिन ओहि कन्हैया से हम बात नहीं करबै, ओ झूठ बाजि के गेल छै, कहले परसू आयब, आइ बरस बीत गेल। जखने वृंदावन के चौराहा पर उद्धव जी रथ के रोकलखिन, ब्रज गोपी रथ के चारों ओर से घेर लेलखिन। उद्धव पूछै छथिन हम मथुरा से कृष्ण के संदेश लऽ के आयल छी। मैया जसोदा के महल कुल छी। कहै छथिन गोपी, वाह रे कन्हैया, बरसों बाद याद एलौं, अपना नहीं एलौं, संदेश भेजलौं। अरे उद्धव, जसोदा मैया के महल के बता छुपल नहीं छै किनको से। ई जे नदी बहैया ने, ई नदी कोनो और नदी नहीं छै। जसोदा के आंख के आंसू नदी बनि गेलै। उतार जै जगह ई नदी के अंत हैत ओ जसोदा के महल छी। ओहि नदी के सहारा उद्धव जी जय छथिन। रास्ता में सोचै छथिन, हे कन्हैया, अहाँ कतेक निष्ठुर छी। अहाँ के याद में जसोदा कनित कनित नदी बना देलक, अहाँ जसोदा के दर्शन नहीं देलो। उद्धव जी जसोदा मैया के महल में लिखे, जसोदा मैया जै पलंग पर भगवान शयन करै छलखिन ओहि पलंग पर बैसल रहथिन। एक हाथ में माला झोरी और एक हाथ में पंखा लऽ के हिला रहल छथिन। लाला सुति जाओ ने कन्हैया, ओ कन्हैया सुति रहू। उद्धव जी जे ई दृश्य देखलखिन होश उड़ि गेलै। एहि पलंग पर केओ नहि छै। सुतल पलंग विषम भेल जोगिया, विषम भेल जोगिया, निंदिया नमो ही सहा। आए ओहि पलंग पर भगवान नहीं छथिन आ जसोदा की कहै छै, सुति रहू कन्हैया, हो सुति। उद्धव की छथिन, हे प्रभु, या तऽ ई वृंदावन में आबि के हम पागल भऽ गेलहुँ या अहाँ के याद में ई जसोदा पागल भऽ गेली। उद्धव कहै छथिन, माँ हे माँ, अहाँ चिंता नहीं करू, हम मथुरा से कृष्ण के संदेश लऽ के एलहुँ। जसोदा कहै छथिन, के छिया ई बैरी बोल बिरह बोल सुनावे वाला? कहाँ है हमर लाला, कहाँ है हमर कन्हैया? जसोदा उद्धव जी के गोदी में बैसा लेलखिन। उद्धव, यह ओ पलंग छी जे पलंग पर कन्हैया सुतै छलाह। उद्धव, हम एतेक निष्ठुर छी जे ओहि परमात्मा के बिसरि गेलहुँ। अरे उद्धव, यह ओ पलंग जे दिन से कन्हैया छोड़ के गेल, ई पलंग सोना भऽ गेल। उद्धव, ई रसोई छियै, जे दिन से कन्हैया गेल ओहि दिन से ई रसोई घर नहीं गेलहुँ हम। धूरी धरे अंग सोहत श्याम जू, कैसी बनी सिर चुन्नर चोटी। खेलत खात फिरे अंगना, पग पजनी बाजत पीर कछोटी। वाह छवि को रस खान बिलोकत, बारित काम कला निधि कोटि। काग के भाग का कहिए, जो हरि हाथ से माखन रोटी ले गयो। उधर हम मटकी फोड़े के बदला उकल से बन दिलो, ते हमरा से दूर बिया। हमर लाला, हमर लाला सुरक्षित तया, सकुशल तया। कह के गेल रहा परसों लौट के आब, आई बरस बीत गेल उद्धव, आई खबर आयल, आई संदेश। कई दिन तक अपन दुख के बात जसोदा सुनलखिन हँ उद्धव के। उद्धव जी बहुत दिन भऽ गेलनि तऽ कहै छथिन, मैया आब हम गोपी के बीच सेहो जाइ छी, गोपी के संदेश देले सुनेले। गोपी के सामने उद्धव नहि एलखिन, एकटा वृक्ष के पीछा खड़ा भऽ के सुनै छथिन गोपी की बाजि रहल छथिन कृष्ण के बारे में। एकटा गोपी दोसर गोपी से कह रहल छथिन, संबोधित कऽ रहल छथिन, हमरा जीवन में कमी है तै हेतु हमरा दर्शन नहीं दैया कृष्ण, लेकिन राधा रानी के जरूर दर्शन दैत हेतनि। राधा रानी कहै छथिन, ओहि गोपी के हम प्रणाम करै छी जिनका स्वप्नों में दर्शन दैत हेता। स्वप्ने पश्यन्ति या कांतम धन्यास्ते सखियो सीता, अस्माकं तु गते कांते गता निद्रा पिवैरिणी। जे दिन से कन्हैया गेला ने ई निद्रो बैरिन भ गेल। ओहि दिन से राधा रानी सुतलखिन ने जे दिन से भगवान गेलखिन। ताबे में एकटा भौरा गोपी के चरण में आबि के खसि पड़लै। मधुप की तब बंधो मा अस्पृशांगिम सपत्न्या, कुच बिलोलितमाला कुमकुम सुबीर्णा, बहतु मधुपतिस्तन्मा मानिनां प्रसादम, यदु सदसि विडम्ब्य यस्य दूतस्य मीद्रिका। जखने भौरा खसलखिन गोपी के चरण में, गोपी के छथिन, रे भौरा तोरा मोछ में कोनो चानन नहीं लागल छौ, तू हमरा चरण में अबै छ। हम जनै छियौ भौरा के रूप में तू कृष्ण के दूत छ, हमर मनक बात सुनै ले एला। तू काला तोहर कृष्णो काला। भौरा की छथिन, हमरा काला कही, बुरा कही, कपटी कही, कहू, लेकिन कृष्ण के कपटी नहीं कही। गोपी कही छथिन, कृष्ण के कपटी कहलहुं तो अहाँ के लागल ने? अरे ओ कृष्ण एक बेर के कपटी ने, जन्म जन्मांतर के कपटी। ओहि कृष्ण के कपटी नहीं कहिए तऽ की कहिए? जे केओ भगवान से प्रेम केलक, भगवान ओकरा अन्याय केलकै, पहिने कठिन से कठिन परीक्षा लेलकै। की बिगाड़ने रहे राजा बाली, जे बाली के राम छिप के मारि देलकै। भाई भाई में कोन घर में लड़ाई नहीं होइ छै कि भाई भाई में केओ लड़ा तऽ बाहर वाला आबि के मरा? ई कतऽ के उचित छी? भौरा की बिगाड़ने रहे राजा बलि, जे बलि के यहाँ बामन बन के भगवान गेलखिन, सब किछु 3 पग में लूट लेलखिन। भौरा की बिगाड़ने रहे बेचारी सुपनाखा, जे सुपनाखा के राम नाक कान कटवा देलखिन। भौरा जे केओ भगवान से प्रेम केलखिन, ओकरा ओकरा संग अन्याय भेल। राजा मोरध्वज के एठना भगवान एलखिन और कहै छथिन हमर शेर अहाँ के बेटा के मांस खायत। दुनू प्राणी मिलके अपन बेटा के काटू, अगर बेटा के कटे समय में आंख से आंसू चल जात तो हमर सिर अहाँ बेटा के मांस नहीं खायत। दुनिया में कोने एहन माय बाप हेतै जे अपना बेटा के कटते और आंख से आंसू नहीं जेतै। राजा शिवी कहलखिन भगवान के यह इच्छा छै पूरा करबनि, अपना बेटा के काटि देलखिन। भौरा एहन परीक्षा ले भगवान। भौरा राजा शिवी अपन शरीर के टुकड़ा टुकड़ा कर देलखिन, हरिश्चंद्र डोम के हाथ भी गेलखिन। जे केओ भगवान से प्रेम केलखिन, भगवान ओकर कठिन से कठिन परीक्षा लेलखिन। उधो मन दस बीसटा नहीं होइ छै, मन एकटा होइ छै, ओहो मन हमर भगवाने लगिया। उधो मन ना रहे दस बीस, मन तो एक होते जो हर कर ले गयो जगदीश। उद्धव तुम भय बोरे पाती लेकर आए दौरे, योग कौन जाने यहाँ रोम रोम में श्याम है। उद्धव जे नजर एक बेर कृष्ण के देख ले वो दुनिया के नहीं देखा। चाहे वो कृष्ण हमरा कहियो दर्शन नहीं दिया, हृदय से लगा के पीस दिया, जीवन भर तड़पबैत रहा, तैयो हम दोसर के नहीं देखब। क्या तो जे कृष्ण के देख लिया वो दुनिया के नहीं देखिया। उद्धव उद्धव के 7 महीना भ गेलनि, सबके दुख सुनैत सुनैत उद्धव कहलखिन आइ के सूर्य बाद में अस्त हेतै, ओहिसँ पहिने कृष्ण के लऽ कऽ आयब हम। आशा महो चरण रेणु जुषामहम श्याम वृंदावन किमपि गुल्म लतोषधीनाम यादुतश्चं सौजन्यमार्जं पतं च हित्वा भेजो मुकुंद पदविं श्रुतो विविज्ञाम। हे गोपाल, ये मानव के शरीर हुआ तो ये ब्रजभूमि में पशु बनी तो ब्रजभूमि में, घास के तिनका बनी तो ब्रजभूमि में। उद्धव गोपी के चरण नहीं छुलकिन, ओहि रज के प्रणाम केलखिन जे रज पर गोपी के चरण पड़ल छे। कहलखिन आइ के सूर्य अस्त बाद में लेत, ओहिसँ पहिने कृष्ण के तऽ आबऽ पड़तनि। उधो सुधो है चलियो सुनी गोपिन सबकी बोल, अरे ज्ञान बजाई डुब डमई प्रेम बजायो ढोल। उद्धव ओतऽ से एला भगवान के पास। भगवान कहलखिन ज्ञानी जी आबि गेलहुँ, कहने रहो साँझ में आयब, 7 महीना में एलहुँ। उद्धव कहै छथिन प्रभु जलल पर मिर्च नहीं छिड़कू, हमरा से पूछू ने अहाँ बिना मैया जसोदा कोना या राधा रानी कोना छथिन। भगवान कहै छथिन यह ज्ञान यह प्रेम जनै के लेल अहाँके हम वृंदावन में भेजने रहौं। उद्धव जी अहाँके की लगैया मैया जसोदा हमरा बिना रहि लेती, राधा रानी रहि लेतीन? आँखि बंद करू। जखने आँखि बंद केलखिन तऽ भगवान कन्हैया के बगल में किशोरी राधा रानी। बोलिए राधा कृष्ण भगवान की जय। एखनो ओहि वृंदावन में ज्ञान गुदरी छे जतऽ उद्धव जी छला। बोली भक्त वत्सल भगवान की। भगवान के विवाह के समय आबि गेल, बहुत देर से कनि लेलहुँ, आब नचे गबै के समय आबि गेल यऽ। ओहिसँ पूर्व झांकी कंस के दूटा पत्नी, एकटा अस्ति एकटा प्राप्ति। कंस के पत्नी जरासंध से शिकायत केलखिन हमर पति के कृष्ण मारि देला। जरासंध भगवान से युद्ध करे ला एलखिन, 17 बेर भगवान हरेलखिन, 18वां बेर जरासंध ब्राह्मण के पूजा क के गेला आ ब्राह्मण के कहलखिन एहि बेर कृष्ण से यदि हम हारि गेलहुं तऽ अहाँके प्राण लऽ लेब। जरासंध जखने ई बात कहलखिन ब्राह्मण के जान लऽ लेब, तऽ जो व्याप रही है।